ए छोटू। हाँ भैया। कनिका जल्दी जल्दी हाथ फेर, बुझलै कि नहि? ओ कदबा सुखै छै ओहिठाम। हाँ भैया, करते तऽ छियै, तोर कदबा नहि सुखतो से नहि। आ बुझलियो छोटू, कदबा नहि सुखतै आ जौन सब जे आरी पर बैठल है हाँ हाँ ही ही करै छै ओतऽ। जल्दी जल्दी कनि हाथ फेरा ना। हाँ भैया, कथी हाथ फेरियम? वह करते तऽ छियै, तू बजले छा जौन सब चल जेतै तऽ कथी भऽ जेतै? हम नहि करे वाला छियै। अरे छोटू। हाँ। एगो बात हमरा कहत तू, तोरा दुनू भाई के जे झगड़ा छलौ से फरियलू कि नहि फरियलौ? हो भैया, कथी फरियते? जब ही हम दूगो बात कहे लगी चाहिए तब मार बैठी हमरा। है तो संपत्ति तोरा तो 2.5 बीघा हो ना, तो ओहिमे से तो आधा तो तोर होबाक चाही ना। हो तो उहे बात तो कहै छियो भैया, तो नहीं बात मानी हमर, हम नहीं अंश बंडा करबी है, वो अपने खेत उपजाबी है आ दुनू प्राणी खाई, बुझलो कि नहीं? है तो ई तो तोरा भैया के बदमस्ती हो, बुझलै कि नहीं? बदमाशी करै छौ कि तोरा ऊपर हाथ उठबै छौ? अरे जकरा एते संपत्ति रहतै से जन में आबि के काम करतै? आँय, मान ले आधो फाँट होतो तो तोरा कते 1.5 बीघा चाहे 1.25 बीघा खेत होतो कि नहीं होतो? आ सुन न बुआ। हाँ। तू बिया उखाड़, हम किनका जन सबके खेत में से देखने अबै छी। हाँ तू जा ना। ल। ये छोटू, कथी लागे हमरा दुनू प्राणी के बैठेलियै यहाँ? आयो भैया, अहू बेर में तो हमरा खेत में रोप देबो। ए तो तू खेते रोपे लागी सबके के बैठेले है? कै बेरी कहियो एक आठा खेत न देबो, जेकरा ला जाय के हो जो। बुढ़वा के एके गो बेटा छलै भैया, से सब हिनकरे फाँट भऽ गेलै। हे बेसी लोल नहीं चलो तू, बुढ़वा कही का गेल रहे जते संपत्ति से जटके के हेतै त तू सब कथी के अधिकार मांगै छै गे? देखू बाबूजी, बड़ चढ़ के बोले छी, अगरा नहीं कुछ कही, हम भैया से बतियाई छी ने तहाँ के बोले छी बीच में। रे मुँह समार के बोल के न बोलबे, कथी चढ़ के बजबे? हो जा रे, ठीक है कहै छौ के झापर जे मारबू ना ठोट पकड़ के सीधा हम चादरा पर फेंक देबो, कोनो बाप न बचातो। देखा भैया, कह दी हम बात नहीं बोला, हमर बाप तोरा के होतो? हे बड़ बजै है बड़खावा गाय, बड़ बजै है तखन से देखै छियै। देखो हाथ उठबिया। हाथ या कोरा तीन एकरा बुझाई है। सार। हां बजा। लग दिया भैया, बजा बजा सार, 1.5 बीता के छाना तो हमरे से फाट लेबे सार फाट। हे मारित मारित आरो नहीं खिया देली तोरे में ना जे अपन भुटका बन जेबा से कह हम देली। जाइ छी चार गो समाज के बैठाबे। कह देबे ना, जा ना। त केना करी है? बैठोगे ना। दही समाज कथी कहले तोरा? कथी कहले तो सभा? कथी कहले त? हाँ? तो तू देखो ना तोरा से फाट हम ले करब। सार नहीं तर पंचायती बैठाबे कहले जब हम आवे जो समाज के लके। जो ना। तोरा नहीं कहले तो फेर कहिया तू। भगले कि ना? गे दिया गे दिया, सब कोई मार दियो, हमरे घर वाला त काल हवा, सब कोई बढ़िया से मार दियो। बैठू बैठू सार, देखै छी पंचायती कथी करै छी, एक औंठा न देबै। शुरू हम कहि दै छी, एहि झोरा वाला जे फाँट होतै ओहिके दारी बासमती रोपि दियै। रोपि दियौ ना। बासमती रोपि देबै आ 5-6 कट्ठा के बस बासमती अहाँ अपना नैहरा पठा देबै आ 5-6 कट्ठा के अपना ला राखि लेब आ बाद बाकी हमर अथी कतरनी सब कऽ दै छी। हाँ। चलो सार फाँट लैया कहा देबै, फाँट फाँट देबै। आ जाइ छी चार गो समाज के कहबै, हमरा केना नहीं दे पाट के हमहूँ देखै छियै। एक रत्ती घर में चैन नहीं रहे। तभी आई नहीं देल छली सामान। हो हो छोटू, हो छोटू, कथी वाला तोरा हो केला कनी छा? कथी कहियो महेश भैया, अपना भैया के कुछ कहै छै तऽ सीधा मारि बैठे, किनका चला हमरा घरे पंचायती कऽ दिया। मारि बैठी हो? ओ कोनो गलती कैलो तू घरे की? तो गलती हम केला करब? गलती तो करी हमर भैया जे हमरा फाट के नहीं दिया, अपने खेत उपजाबी आ दुनू प्राणी बैठ के खाई अब। ए से बात हो, एहि के मतलब छोटू तू इहे बुझा कि तोर भैया के मन में बेईमानी चली छो। तो वही से कहली चला हमरा घरे, दू चार गो कार बोलबी छी, चला पंचायती कर दिया हमरा। अभी जेबो त? हां अभी चला। चला त चला। चला। ले सब दिन हमरा दिल लग रहा कर ले ले ले। आइया दीदी, आ हमरा में केना बाहर के फेकै छी से कहू त? तोरा में हम केला बाहर के फेकबो कि अपन हम घर अंगना बहारै छी? आइया दीदी, बाहर के फेकबो कर छी, मुहे लागल बजबो कर छी, अहाँ के एको रति नि लाज लगिया? हे लाज खोजला ना त देखी जे झाड़ू एके जे झाड़ू मारबो ना त मुहे लाल क देबो। दुनू साई बहू एके रंग के छी। हे बेसी जबान नहीं चला न तन जबान घींच लेबो। हां यहाँ के तो ओतबे बोली हब। ए आ तोहर बड़ मीठ बोली हो। तो मीठ बोली नहीं है, पूछियोगा त क्या कहतै? गई दैया, एकरा बोला की है? तोरा दुनू प्राणी के नहीं मार लगे। मार जा एकरा। ए अहीं सब आयल छी पंचायती कर कनी करी तो पंचायती। नहीं नहीं अहाँ बलवार छी तऽ मतलब कथी ओकरा हड्डी गुड्डी तोड़ि देबै अहाँ? कथू नहीं कहलिए हम, हमरा ने बाहर के धरत रहले त कथी कहलिए से निमा के ला धरी छी दीदी त हमरा वही ला मारे लागल गई रे मुखिया। देखलो कि ना देखो कते हम सब सभी हो आ नहीं एकर घर वाला में फाट के दे आ उल्टा में घर वाली के मारत रही जानबूझ के मारत रही सब। बड़ अहाँ बजने छी कहाँ बा अहाँके घर वाला? हे असगरवा भैया कतऽ से बाहर निकलता? हे नहीं घर में कैला गला फाड़ने छी नस फाटि जाए। नस फाटि जाइ छै अहाँ सब घर में ने एकरा दुनू के हेप के रखने छियै। ई सब कुछ कर देती कैला ई सब बलवारी ना तैला ने कर दै छी कुछो। इन सब फैसला कर देती दुनू गोरा हमरा दुनू गोरा के अपने रे 24 घंटा दुनू प्राणी के मारी हम घर वाला छोटी तै दुआरे ने मारी सब गोरा। हे बेसी हमरा घर यहाँ सब नौटंकी नहीं करू फैसला करे के त जाओ जैसे निकलो जैसे। ए ए या या असगरवा भैया आले कह हमर भैया कह तू मस में कह। ए कहां कहां कथी भेलै से कथी सब कहै छी कह कह फेनो मारलिए से? देख छ हमर भैया सुना बोली कि नहीं सिखा के गेल है बोल फेरो मारला हो। ओ ए गांव के तू ही जिम्मेदार छ हैं जे घर वाली के सिखा के जाय छ कि दुनू प्राणी के खूब के धोइए हैं? तोरा सन सन आदमी गांव में है कि नहीं है? है त कथी कले तू रे? कथी हम नहीं तू ओकरा पक्ष लगे तू ही आइले हां? हम ओकरा पक्ष ल अभी फोन आ रहल देखा फोन आयल त कथी कले तू? फोन आयल अभी उठाइयो। लठैत के रखने छै लठैत के लठैत के रखने छै ओते गर्मी तोरा से सन सन लठैत हमर सार जे एक बेरी जे चलत ना त तोरा सन सन का घर लूट के ल जतौ। हे सार रहते दोसर गांव में आबि के दादागिरी देखबे ओइ सार के दूर फाक चीर देते। अच्छा रे हमरा सार के गाड़ी पढ़ न सकै छै। ओ महेश भाई एकरा कनका समझावा। ये नहीं बुझै छै 4 बार के जे बजिया घूस देना है घूस देबा के आयल त नहीं बतैए त 4 बार का घूसे वाला बात है तो हम सब जाए छी थाने में नहीं खाली कहीं घूसे देने क्यों अभी पंचायत करो तो कहीं घूसे देने दुनू प्राणी तो हम सब जाए छी थाने से फैसला करेबी अब गांव समाज में नहीं होए वाला है हमार फैसला। की भैया की विचार हो थाना में जाइयो क्यों दुश्मन करवा? रुक अब एमहर आब त एमहर आब त। देखला तू सब देखला कि नहीं पुलिस के नाम लेते मात्र आप गले फुसुर फुसुर करे आ फुसुर फुसुर करते नहीं करते ओकर बादे अथी कहे। देखलो महेश सही में असगरवा भैया के मन में बेईमानी है। मान ला 2 बीघा जमीन है तो 2 बीघा में 1 बीघा ओकरा दे देते 1 बीघा अपने रख लेते सिंपल बात है ना हैं? आ तब ओकरा साथे लड़ाई करे छी दिन रात कहा त धन रही तो में हमर घर वाला जाए जौन बन में खटा लागी। ठीक है छोटू मान गेलो तो ठीक है अगर न मनलको ना तो तू भले निवेदन जाके लिखैहा दुइये लाठी जे पुलिस मारती ना तो मन अपने शांत भते तो अपने मने अंश मंडा कर देतो तोरा। लाला कन्या चुपचाप रहा जा दुनू प्राणी घर में। ला तो जा ला जा चलो चलो चल अपनो सब चला महेश भाई अपनो सब एकरा सबके राजनीति बेसी अबै छै करे।